ले लो झुमका, हो ले लो झुमका बरेली के बाजार सा, ले लो झुमका बरेली के बाजार सा, तंग आइब गेलो सैया के बेहबार सा, हो तंग आइब गेलो सैया के बेहबार सा। देखा एकरा लड़की के देखा, यहाँ पे हम पेट मुंह चढ़ रहा है के कुआथे मर रहली हन। आ केनको चिंता है हमर पुतहुआ के, हाँ? कि हमर ससुर की है बीमार है की करे है ओतऽ पर। हिनका तो भरि दिन की बीमारी धन ही रहै छै, तऽ हिनकर कह के मतलब की? हिनका साथ हमहूँ बीमार पड़ जाओ? कनिया, आँय? कनिया देखू। कथी देखू? भिनसरे से पेट मुंह चढ़ रहल हन, खाली पाइने गिरे है पाइने। तऽ हम की करियै? चादर दिया, चादर दिया, ठंडा लागै है, ठंडा जाके लागै हमरा है। कतौ मरब गो, हमरा परेशान नहीं करत। लोक गर्मी से मरैया तऽ गर्म ही से, आँय कते रौद उगै छै, लेकिन नहीं हिनका जरैया जतने जाके उम्हर जतौ भऽ कनिया, हमरा जार बुखार लागल है, किया ने बात मानै छी? हमरा हिनका से कोनो मतलब नहीं, कैला हमर माथा खाइत रहै छथिन? आँय बुझी हम माथा समझ में खाइ आबै छी। छै कि नहीं? हम माथा खाइ छियै। नहीं नहीं, हमर दादा के माथा खाइ के परेशान छी, ढोंढो वाला बेमरी हवा बुढ़वा से हम। की करू फोन? अरे हेलो, कौन? मनसुखा जी है। मनसुखा जी, हाँ आप कौन? अरे हम एलआईसी ऑफिस से बोल रहे हैं, वो एलआईसी वाला प्रीमियम कब भरेगा? टाइम हो गया है। ओ एलआईसी ऑफिस से जी, हम हुनकर पुतोह बजै छी। अच्छा तो कब भरिएगा? हम आ रहे हैं आपके घर पे। अरे आइ? हाँ आइ ले आबै छी पैसा? हाँ तो टाइम हो गया है ना। कते पैसा भरै छै हर महीना? 3000। 3000? हाँ ठीक छै। अच्छा अच्छा ठीक छै, आइ नहि आउ ने, काल्हि आउ ने। अच्छा कल आवे? हाँ ठीक ठीक है, तो कल ले आ रहे हैं। ठीक है रखू। ठीक। बड नीक। आँय घट मारि कऽ सुति रहलखिन। एलआईसी वाला पैसा के भरतै? आँय, आँय बीमा वाला पैसा? हाँ आह, 3000 रुपया के भरतै? फोन केने छलखिन सर बीमा ऑफिस सँ। ओहो कनिया तऽ भरि दियौ ना, भरि दियौ ना अहाँ सब। हम भरियै? हाँ वएह तऽ रहि गेल छै ना, भले घर में कुछो रहो न रहो, हिनकर बीमा के हर महीना पैसा भरवा के चाही ना। आ तऽ की देखियौ, देखियौ अहाँ एना किया बाजै छी? अरे किया ने बाजू, हमरा पास पैसा देने छथिन रखै ला? बुझियौ देने छथिन कहू ना। कनिया ई बीमा जे करबेलियै हन अहे सब ला करबेलु हम बड अपना बुझै ला। छियै, हमरे सब ला 400 रुपया मिलै है के पुर्जा पिलसिम से तऽ देबे नहि करै 1 रुपया में से, कहना हमरे सब ला करबै नहीं के। ए, कनिया पैसा देथिन कि नहीं? हम कतऽ से हम कमाइ छी। अरे मर जा तू। जा के बौआ के कह। कहियौ ने कि देतै। जाके कहै छी मनसा के, बड़ जे बाप के बीमा खोला के रखने है ना, से तऽ कहै छी जाके हम रहत मरत घर में। ला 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 किया हो रामा, किया हो रामा, ना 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 लो भाई ना ना रामा। यौ कहाँ जाइ छियै? आइ की भेलै? देखी ना। की यौ यौ के देखै नहि छी, माल जाल के करि रहल छी गोबर करसी। अच्छा तो लगे ना बड़का पहाड़ तोड़ लेली ना? की भेल? आँय की बड़का भेल? पहाड़ तोड़ लेलियै? एना किया मिरचाई जकाँ बजैत एलहुँ अहाँ? आँय लहरले बोली हर हमेशा रहै। तो रहतै नहि तऽ सुनू हमर बात। अरे की सुनिए? कथी की सुनिए? आयो कहियो तऽ यौ की कहै छी? बीमा यौ, यौ, फीमा यौ। कथी कहाँ जे खोलबे नहि छियै? हाँ से उ फोन केने छलखिन हँ बीमा वाला, पॉलिसी भरऽ के छै ना, कथी कहै छै ओकरा? ओ जे बाबू के बीमा खोला देने छै। हाँ बुढ़वा LIC के वाला बुढ़वा फोन के केने छै। हाँ बुझियौ 3000 रुपया महीना जे भरै छियै। देखियौ देखियौ गोबर अखन ते करलियै, आबा देखियौ फेर छेड़ देलकै। हमर बात सुनू ना। आय सर फोन केने छलखिन, पैसा मांगे छै, बोले महीना लागि गेलै। तऽ भरऽ पैसा के छै मांगे पैसा। तऽ देबै पैसा। अच्छा तऽ आओर कथी देबै नहि? एगो बात कहू, आँय। अहाँ के आर कुछो सूझे नहीं है? की जे भेल? कमा कमा के खाली बुढ़वा के जे नाम से भरे छी से कुछो सूझे नहीं है यार। घर दुआर में कुछो रहो नहीं रहो, बुढ़वा के एलआईसी भरवा के चाही नहीं? जीवन के साथ भी आ जीवन के बाद भी। मतलब? हाँ गए बुढ़बा जितना हो तैयो देखिए अगर एल I सी भरे छियै तो ओकर बोनस के मिलतो तो अपने से देते ना, आ अच्छा। मर गेला के बादो पैसा अपने से मिलते। अहाँ के कोनो बात तो हमर सर के ऊपर से जा रहल, कुछ समझ में नहीं आवे है। तोरा ओने जा- दुनू बाप बेटा के पता नहीं कोन भूत धेने है, कोन बीमा वाला कोन एल I सी वाला, आ ये कते साल तक भरा पड़ते या? गे कोनो हम ही ने बाबू के खोलबे नहीं छियै, भरि गांव के लोग सब खोलबे नहीं है। आ भरा कोनो पड़तै? बुढ़बा के नहीं है। ई 3000 के महीना कहिया तक धरा पड़तै? गे 15 साल तक। 15 साल? हाँ। 3000 के महीना? हाँ। बाप रे, के दैया के दैया। कोनो हम बुढ़बा छियै गे? आय? आबै तऽ आबै ई सर के। हाँ, काम करे दे। जाउ, सर आय। एलखिन। सर आबि गेल खून। बुझी, बुझी। लाइए। सर चलि एलियै? हाँ तो आएंगे नहीं। हाँ, हाँ, हम उ टाइम पैसा टाइम होता रखने है ना, छलहुँ। टाइम से जमा लेकिन करना अहाँके चाहिए। तऽ कहने छलहुँ कि काल्हि आउ। कल बोले थे ना, लेकिन आज जरूरी था जमा करना, आज नहीं अगर जमा करते तो रिवाइवल में चला जाता। ओ, अच्छा। फाइन भरे पड़ते। हाँ। ताहि दुआरे अलिया लाइए। 1000 2000 अलिया। पूरा पूरी है ना? अलिया। 3000? 3000 रुपया। धर। हे भगवान। आ चढ़ा दियौ आ रसीद हमरा दऽ देब। हाँ, रसीद कते साल तक भरऽ पड़तै? 3000 भरना पड़ेगा 15 साल तक। 15 साल? महीने महीने साइन कर दो। साइन कऽ दियै? हाँ। अलिया। अलिया। पेन राखि देलहुँ ओहिना। हाँ, हाँ। जाउ अहाँ हम जाइ गाय छी। करू। हम कुट्टी काटब कि गाय में आंकी करब? जाउ करू। यो सर, हाँ। एगो बात पूछू? पूछिए। ई पैसा भरते भरते हर महीना 3000 ना हमरा परेशान छी, एहन कुछ उपाय नहीं छै आय जे कि पैसा नहीं भरऽ पड़े और जो हमर पैसा भरला है से वापस हमरा मिल जाए? देखिए ऐसा तो कोई उपाय नहीं है, लेकिन अगर मान लीजिए जिसके नाम से एल I सी है, इंश्योरेंस किया हुआ है, अगर खुदा न खास्ते उसका एक्सीडेंट हो गया या कहीं बीच में मर गया, हाँ। तो वो 15 साल तक नहीं पैसा भरना पड़ेगा, वो पैसा बीचे में आपको मिल जाएगा। हाँ? हाँ। यानी कि जते पैसा हम भर रहल छियै ओते पैसा मतलब जते 15 साल में होतै ओते पैसा हमरा बीचे में मिल जेतै, जाके बुढ़वा मर जेतै त। हाँ, इंश्योरेंस जो होता है पूरे शरीर का बॉडी का होता है ना, जैसे हाथ टूट गया, अच्छा। पैर टूट गया, एक्सीडेंट में मौत हो गया या अचानक मृत्यु हो गया। अचानक मृत्यु जना भ जेतै हाँ, हमरा हाँ, के, हाँ। तो पैसा हमरा पूरा के पूरा मिल जेतै। हाँ। जे कि 15 साल के बाद मिलतै ऐसे। हाँ। तो ये ना के कहियो ना। 15 लाख का इंश्योरेंस है इनका। 15 लाख? हाँ, मनसुखा जी का। अच्छा। ठीक है, बहुत चलते हैं। बहुत धन्यवाद। हाँ जाओ। के दैया के दैया 15 लाख के इंश्योरेंस, बाप रे बाप। हानि के बुढ़वा बीच में मिल जाए। हाँ तो 15 लाख हमरा बीच में मिल जाता है। आय बाप रे, जाके मन चाहे कर की करे छी यार? आय। आय। एकोटी काटे छी आय। हाँ। ए, कहली गे गेली नहीं घर गे? नहीं, खाली की भेलै? के एगो बात कहू। सर गेलै? चल गेलखिन। ओ। एगो बात कहू। की? अहाँ बाबू के ना हाँ। मारि दियौ। मारि दियै? हाँ। हो भाई, बताइ तताइ भऽ गेला तू। अरे अहाँ बाबू के जे मारि देबै ना, हाँ। तो अपना सबके 15 लाख रुपया मिलतै। ओ भाई, आइ गे हम अपना बाप के हम अपना हाथ से जाओ मारै ला। हाँ। हाँ? गे, गे सनक त नहीं गेला तू, एहन काजो नहीं करी है। हमर बात सुनियो ना, जे 3000 रुपया महीना भरि रहल छै अपना सबके 15 साल तक भरऽ पड़तै ना। हाँ। हमर अपन बाबू जे मतलब अहाँ के बाबू जे मरि जायत, हाँ। तो 15 लाख रुपया जा बुढ़वा मरते फटाक से मिल जेतै। ओ त तू चाहे छी बाप के मारि दिए पैसा के लोभ में, नहीं यह तू चाहे छी? वैसे भी बेमरिया बुढ़वा जी का कीर्त की करतै? भागला कि ना तू भागला, नहीं तो कुट कट्टे लग तोरे काटि देबू हम आ तोरे पहले मारि देबू। नहीं मानबै हमर बात? कथी मानतू? नहीं मानबै? कथी मानबी? नहीं मानबै? नहीं गे जो नहीं मान मनसा। बात नहीं करैया। मानबै जरे खसोना कोनी फुटोना। लेकिन सर तो आइडिया सही दक गेलै ग। ई बेमरिया हा बुढ़वा सब नहीं तो परेशान छी, अगर मर जेतै तो 15 लाख रुपया हमरा अयतै। 15 लाख कोई न कोई दिमाग हमरे लगाबऽ पड़तै। सही बात। तोरी बहिनी, ए मौगी के कहला में मौगी के बात पर आबि के हम अपना बाप के मारि दियै। आँय बुझक तऽ पैसा कारण केना कहै छल हमरा बाप के मारि दैया। आँय डर दुनिया में सब मिल जायत, लेकिन माये बाप है से नहीं मिल सकैया। आँय एक बेर जे चलि जाइ है तऽ। ओ गदैया गदैया, ई बुढ़वा बुढ़ौरा तऽ बड़ी चैन से सुतल है। यह मौका है, ओनाहि तो भी जी के करबे की करते। यह मौका है कि बुढ़वा के ठोठी दाबि कऽ हम मारि कऽ फेंक देल जाय तऽ 15 लाख के मालकिनी हम बनि जेबै, लाखपति बनि जेबै। हाँ, मनसा जे अयतै तऽ हमरा नहि मारा देतै। एहिसँ पहिले, ओकर आबऽसँ पहिले दाबि कऽ मारि दै छी। मर बुढ़वा, मर मर, तू मर बुढ़वा, मर। गधिया गधिया। कहाँ गेलहुँ ये? की करै छियै? कुछो नहि। बाबू के तबियत ठीक है? भऽ गेलै हमेशा खातिर ठीक। हमेशा खातिर? हाँ। ठीक? ई की बात बाजै छी? बुढ़वा के मारि देलियै। मारि देलियै? हाँ। मारबै? हाँ। हमरा बाबू के मारि देलियै ये? हाँ, ठोठी देब कह। हाँ भाई। हाँ। बाबू, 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 ये की कह देलियै ये? सही के लिए, जे के लिए हमसे सही के लिए। अहाँ कान नौटंकी नहि करू, चुपचाप रहू। नहीं। अहाँ के बाबू मर गेलै, अब एलआईसी वाला के फोन करबै आ 15 लाख रुपया मिलते हमरा, 15 लाख। गे मौगी गे, सनक सनक गेलै हन। हाँ। आय, पाई के लालच में हमरा बाप के मारि देले। हाँ, मर सा मर सा, मार लिए। नाटक तऽ छियै नै, कहियो तऽ 1 रुपया कमा के लबै नै छै। आय, आ जेहो हमर पैसा कमाए के तरीका तक बंद करबे, तू बंद करबे, बंद करबे। बाबू। मर्दवा के फोन करै छी हम। आ बाबू। चुप हो। सुनते सर। अरे चुप। हेलो। हेलो। सर बोल रहे हैं, बीमा वाले? जी जी। कह रहे थे क्या, बड़ी दुख की बात है। दुख की बात है, क्या हुआ? वो पता नहीं कैसे न कैसे, मेरे ससुर जी बथानी पे थे और हम दोनों पुराने घर में थे। अचानक गए हम लोग खाना लेकर के तो बुढ़वा मरा हुआ पड़ा था। अच्छा। हाँ। अचानक से मृत्यु हो गया उसका? अचानक, पता नहीं, कुछ भेबो नहीं केले, बस तनिक सा बुखार छलै और कुछो नहीं। तो सर, अहाँ तऽ कहने छलियै कि हमर ससुर जे मरि जेतै तऽ फिर अहाँ पैसा देबै 15 लाख। हाँ, वो तो मिलेगा ही 15 लाख रुपया। हाँ, तऽ लऽ कऽ आबै छियै? लेकर आएंगे। पहले लाश को पोस्टमार्टम करना पड़ेगा, उसके बाद अरे, ओकर तो- प्रमाण पत्र बनाना पड़ेगा। ओकर तऽ दाह संस्कार भऽ गेलै। अच्छा, दाह संस्कार भी हो गया? हाँ। और तो मृत्यु प्रमाण पत्र तो बनाना पड़ेगा। अच्छा, जे भी छै तऽ सर, पैसा लऽ के साथमे आउ ने, हमर घर वाला के कहि के बनवा लै छी मृत्यु प्रमाण पत्र। अच्छा, ठीक है, तो हम पैसा लेकर आ रहे हैं घर पे इंक्वायरी करने के लिए। ठीक है, ठीक है, जल्दी आओ। ठीक ठीक। बाबू सहोदरा। मुँह नहि ताकू। हम कहली सर के गे मौगी लाश गे। के दाह संस्कार भऽ गेलै। चुपचाप बुढ़बा के लऽ जाके चलू, कतौ खदा नहि फेकबै छी। गे, खाता खादा में फेंकब गए? गे, गांव घर का लोग सब देखते थे, की कहते गए? गए, पाई के कारण बाप के मार दिल के गए। उठाओ, उठाओ, उठाओ। बाबू, आहा। उठाओ बुढ़बा के, उठाओ जोर से। उठा ले तो दे। कोई देखे नहीं, कोई देखे नहीं, आराम से आओ, कानू नहीं। अरे, कल तो कितना अच्छा था, आज अचानक कैसे उसका मौत हो गया? कोई बात नहीं, घर पे जाकर देखते हैं, पता करते हैं आखिर क्या हुआ, कैसे उसको मौत हो गया। देखते हैं घर पर जाकर। बाबू हो सहोदरा। मनसा, नाटक कनी कम कर, कम कर नाटक। गे मौगिया गे, तोरा एक राती माया नहीं एलो, आ हमारा बाबू के मरिए देला गे। आहा। तो 15 लाख रुपया तो गिनवा ना, आय गिनवा कि नहीं गिनवा? बाबू, बाबू। खोचाइए को मार दे, खोचाइए को मार दे। गे। आ सर जे आइते, सर के सामने कुछ ओवर एक्टिंग के। हेलो। ओ, सर, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। देखिए। अरे, काहे रो रहे हैं? रोइए नहीं, रोइए नहीं। बोले कि कैसे उनका मृत्यु हो गया, क्या हुआ अचानक? कल तो वो सही था। सही बात कहै छी सर। सही रही, एकदम सही जगह तक पैसा लगा अहाँ के लिए, लेकिन की कहै छी पता नहीं बा, हमर ससुर केलखिन। हम दुनू प्राणी अंगना में रही, खाना लऽ कऽ गेलियै तऽ देखै छी बुढ़बा के मरल पड़ल मचान पर में। गे कथी ले बाजै छै गे? गे तू तऽ बाजाबे नहि कर। सर कथी कहते? अरे क्या हुआ, कुछ बोलना चाहते हैं आप क्या? नहीं, कहे कि बेरी बेरी हमर बाबू के नाम नहीं बोले ले। कैसे कैसे उनका मृत्यु हो गया? हाँ? सर की बताबू, अरे के करा कहबै के पतिएतै, आ जे करे कहबै सहलतिएतै ना हो। अरे वो सब छोड़िए, बताइए ना कैसे उनका मौत हो गया अचानक, आप बताइए ना। सर कहलो तऽ हम ना अचानक बस पता नहीं की भेलै नहीं भेलै, बस जरा से बुखार तुखार छलै हन, हमरा कुछ पता नहीं चले, दुनू प्राणी घरे रहिए नहीं के। हाँ। ऐसा क्या? हाँ, ओ नहीं तो कहते बूढ़ वृद्धा छलखिन हँ, आइ निकालि तऽ जाही के छलै। तो अब जाय अचानक वाला के के रोक सकैया? अचानक आप लोग उनका अंतिम संस्कार काहे कर दिए? हमको बुलाते ना, उनका पोस्टमार्टम कहलकै करवाते। गर्मी के महीना छै, लाश सड़ि गेल जेतै, पिलुआ फटि जेतै, ताहि दुआरे। अच्छा चलिए कोई बात नहीं। मृत्यु प्रमाण पत्र बना लिए हैं? आ, मृत्यु प्रमाण पत्र बनले दऽ देने छथिन। अच्छा, बने के लिए हाँ, दे दिए साँझ हैं। तक चले तऽ कहूँ। तो ठीक है, अभी तो हम इंक्वायरी करके जा रहे हैं, इंक्वायरी कर लिए हैं, कल पैसा लेकर हम आएंगे। पैसा लऽ कऽ काल्हि अयबै? कल आएंगे पैसा आइ लेकर। लऽ कऽ नहीं ले पैसा? नहीं, आज नहीं लेकर आए हैं। एहि बैग में पैसा नहीं है। आज इंक्वायरी करने के लिए आए हैं। अच्छा, कल तऽ पैसा लेकर कल आएंगे। पैसा लऽ कऽ अयबै? हाँ हाँ। अच्छा। ठीक है, चलते हैं हम तो। ठीक छै, धन्यवाद। सर। हाँ बोलो। सर। हाँ बोलो ना। सर हमरा घर लगे दुख नहीं सहल जाए अपन बाप के अथी मरला अच्छा के। अच्छा, होता है होता है। हाँ। अरे क्या करोगे, उनको उन्हीं विधि जाना था। हाँ। जाने वाला को कौन रोक सकता है? सही बात कहै छी। ठीक है, हम चलते हैं। धन्यवाद। कथी मन छ चिकन धुआ सर के सबटा बात आय से छ मन में बड बाप के मरला के दर्द होय है ना, बड़ दर्द होय है, तो जाके बाप के साथ मर जाओ ना। गे दुनिया में सब कुछ मिल जाए, लेकिन एकटा मैया बाप है जे नहीं मिले। होते ना पैसा होते तो भरा पर दू दिन के खातिर मदरा पानी तब होता है। हाँ, तू बेसी बुझे छी गे। नाटक कम करू। वो हमर जन्मदाता छल। जन्मदाता छल। असे तू मार देली गला घोट के गए। अब बताइयो, सर पैसा लऽ कऽ काल्हि एथिन आ मृत्यु प्रमाण पत्र साँझ बेसी आनि लेबै, ओहो खोजथिन। ठीक छै सर, काल्हि हेतै पैसा लऽ कऽ ओहो 15 लाख रुपैआ। अरे खुशी मनाउ ने तऽ खाली कोने शोक में रहे हम मनसा कहीं के। जाय वाला गेलै, जकरा जाय के छलै से। आब खुश हो, हंसू, नाचू, गाबू गाबू के एगो दैया 15 लाख रुपैआ हेतै, अनिका हम लाखपति बनि जेबै। आहा, तब गहना, साड़ी, चूड़ी सब नया नया। आहा, हीरोइन लगबै हम। सर। सर, किसने बोला सर? अरे आप तो मनसुखा जी है ना? आप जिंदा हैं? किस्मत से हम जिंदा छी बाबू, किस्मत से। ओ हमरा my तो गॉड, इसका पुतोह तो कहा कि मर गया है, हैं? लेकिन ये जिंदा है, इसका मतलब है कि दाल में कुछ काला है। सुनिए, अरे क्या हुआ आपके साथ? क्यों रो रहे हैं? की बताबू सर, चंद पैसा के कारण हमरा गला घोट के हमरा मारि देलक। ओकरा लगलै कि हम मरि गेलियै आ ओ हमरा उठा के ई जंगल में फेंक देलक। ओ तऽ भगवान के शुक्र मनैयौ कि एगो राही मुसाफिर जाइ छलै, ओ हमरा देखलकै, देखलकै ई बुढ़वा के साँस अभी चलते है। हमरा ओ सेवा पानी केलक, इलाज उलाज केलक आ तब हमरा तब बैठा देलक, चलि गेल उ। ओ my God, तभी तो मैं बोलूं कि कल तक तो ये बूढ़ा जिंदा था, आज अचानक कैसे मर गया? यानी सारा करतूत तो इसका पुतोह का है, हैं? यही सब का खेला बेला है। अच्छा, उसको पैसा चाहिए ना, 15 लाख रुपया हम देते हैं। ऐसा कीजिए, आप चलिए मेरे साथ, आइए। सर आइए। अहाँ कतऽ जाइ छलियै? अरे हम तो आप ही के घर जा रहे थे पैसा देने के लिए। पैसा दे के लिए? हाँ। बुझ गेलो, इएह लोभ में हमरा ओ गला घोट के मारे ला कोशिश केलक सर। चलिए आप आइए, आप आइए, आप आइए मेरे साथ, आइए आइए मेरे साथ, आइए बैठिए। भाई पैसा घर हेतै। ओ राम जी, कहना गुड़िया चमकेबै। ओ राम जी, ये छोछन मुँह मुँह जे फुला के बैठल हके कहि लगा। हम तऽ सपना देखै छी खाली कि कखनी पैसा लऽ के एतै, कियाकि आइ सर पैसा लऽ के एथिन, ओकर बाद गहना रे गुड़िया रे कपड़ा लत्ता, यहाँ तक कि कोठा वाला घरो बना लेबै। गहना गुड़िया छमकेबै आ छमका के जे रोड पर चलबै तऽ लोक सबके छाती दू दल के फटतै, दू दल के। सबसँ पहिले तऽ एकरो छाती फटे ही के, एकरो छाती। फेर कह दै छी, जबान पर कंट्रोल कऽ के लगाम लगा के राखो, कियाकि सर के सामने बस फिसलैत रहै है, बुझलो ना? हाँ, खाली सर जे आबि जेतै। फोफी जी है। ओह, सर। हाँ हाँ। हम तो अहींके इंतजार करै छलियै। की कहू, हम बैठो ना। क्या कहे, मोटा रकम है ना। अच्छा। इसीलिए थोड़ा। अब पैसा लऽ के एलियै तऽ? हाँ, पैसा लेकर आए हैं ना। सच में? हाँ। तऽ हमरा देबै कि हमर घर वाला के? आप दोनों में से किसी को नहीं देंगे। अच्छा। हाँ। ई कोन बात? अरे मनसुखा जी का आत्मा मिला था हमको। आत्मा? हाँ। सने तने के लिए सर अहाँ की? अरे सन के नहीं, हम सही बोल रहे हैं। वो खुद से पैसा लेने के लिए आया है। यानी कि हमर ससुर के आत्मा खुद पैसा ले आयल छलै? हाँ। की कहलियै सर? हमर बाबू के आत्मा अहाँके भेटल छल? हाँ। अरे बुझियौ, भला ई भऽ सके कि ओकर आत्मा बेटा पैसा ले छलियै आयल? हम, हमरा एक खबर नहि दर्शन देलकै हमर बाबू। मनसा जे कैसे आप विश्वास कर ले? आत्मा कहूँ पैसा लेते आत्मा दिखाई दे है? आप लोग को विश्वास नहीं हो रहा है? अरे नहीं। अच्छा देखिए, अभी हम बुलाते हैं, अभी हम बुलाते हैं। मनसुखा जी। बोलबै ये। मनसुखा जी। कहाँ कतौ अबै है? हमर बाबू केम्हर से एतै? कहाँ अबै छै? कहाँ कतौ देख रहल छै। अरे अयो अलै शिवा शहर, कहाँ कतौ नजर आबै या हमर देखिए। बाबू। देखिए। अहाँके बाबू? बाबू। गे मागे बुढ़बा। बाबू। अरे बाबू, तू आबि गेल आत्मा बनि के आबि गेल। अरे सही में जिंदा यहाँ के बाबू आत्मा नहीं है? बाबू तो जिंदा है, बाबू तो जिंदा है। हम जिंदा आत्मा छियौ। यहाँ दिखाई दे की? जिंदा छियौ हम। जिंदा जा बाबू, तो फेर ई मौगी केकरा मारने चले? अरे हम बताते हैं, हटो। बाबू बाबू कर रहा है, थोड़ा सा दिमाग नाम के चीजें नहीं है, हाँ? ठीक है, जिस देख समय भैया, ये मारी मुझे उस सारा समय नहीं भंडा दिमाग खोल काम देने कर रहा के था। गुरुबा, सारा बात कह देने ही ए ऑफिसर क्या, हे भगवान, अब की होते? अरे इसको गला दाब कर जब फेंक दिया था, बेहोश था ये। बेहोश छलै? कोई राही मुसाफिर उनको उठा करके पानी उनी मारा, तब ये होश में आया। हे जब मैं रास्ते में आ रहा था भगवान। तो ये हमको मिला और सारा बताए बात इसने बताया हमको। हे भगवान, ई कोन गलती हम कऽ देलियै? एको बेर बाबू के हम साँसो ताँसो नहि चेक केलियै आ जाके फेंक देलियै, आ सेहो एहि मौगी के कारण। और आपको थोड़ा सा भी शर्म नाम का चीज नहीं है? सबटा ई के चंद पैसे के लिए मतलब इसको जान मारने पर तुल गए थे, हैं? थोड़ा सा भी दिमाग नहीं काम करता है। इसका मतलब है कि आजकल में, आजकल के जमाने में पैसा का वैल्यू, इंसान का कोई वैल्यू नहीं है। सर, एहिमे हमर कोनो गलती नहि। सर, आपका भी गलती है। आपका पत्नी, आप तो इसको समझाते ना, हैं? सर, जो माँ बाप पैदा करता है, पालता पोसता है, पढ़ाता है, लिखाता है, हैं? जवान करता है, शादी ब्याह करता है, उसके बारे में सोचता है। आज ये पैसा बेचारा जमा कर रहा था किसके लिए? तुम दोनों के लिए है ना, कि ये मरता तो ले जाता ऊपर में। नहि सर, से सर तऽ अहाँ सही केकरा बात। समझाबै छियै, केकरा? से तऽ हमरे लिए करै छलै एते रुपैआ जमा आय। लेकिन ई हमरा तेहन तेहन बात दिमाग में खटका देलक। हम नहि हाथ लगेलियै, इएह मारलकै हमरा बाबूके। हम जब तक आबै छी तऽ हमरा बाबूके मरल पड़ल। सब जाके पुछलहुँ तऽ कहलकै कि पैसा मिलतै। अब अहीं सब कहियौ, एहिमे हमर कोन गलती? बौआ, अरे एगो एगो पैसा कऽ के जमा कऽ के तोरे दुनू ला हम करै छलियै कि हमरा पुतोहु, हमर बेटाके आगे समयमे काम देत, कि हम सहारामे लऽ जैती पैसाके, आँय? नहीं बाबू, नहीं बाबू, बहुत बड़का पाप के लिया हम जे मौगी के बात पर आबि के तोरा उठा के जाके हम कता में फेंक देने चलिया। बहुत बड़का गलती के लिया बाबू। बाबूजी। बाबूजी हमरा माफ कर के देते बाद में ना जाने जाने अनजाने में हमरा से गलती भऽ गेलै। आ हम नहि बुझि पेलियै कि जे करै छथिन ओ हमरे और लाहे। आ ओ तऽ बात हम नहि समझ पेलियै। बाबूजी माफ कर देथुन, एहिके बाद नहि एहन गलती करबै। आब की हम माफी मांगे छी हमरासँ? पहिले अहाँके समझमे नहि आयल। आँय, अरे कि हम ई जमीन जत्ता ई पैसा कौड़ी अपन सहारा में लऽ जेबै उठा के। अरे हमरा मरला के बाद तो आए दुनू के होत ना, आए दुनू के। आ से एते बड़ा कदम अहाँ दुनू उठा लेलहुँ। आँय। देखली मम्मी, देखली, सबटा तोहर गलती छौ। तोरा बेरी बेरी समझाबै छलियौ कि माता पिता के सेवा कर, आ से नहीं पैसा के लोभ में आबि के हमरा बाबू के तू जान ल लेने छले। आ शुक्र मना कि हमर बाबू के प्राण अटकल चलते ना। अच्छा, तब ना मनसुखा बच जी, गेल। मनसुखा जी, ये जो पैसा आप जमा किए हैं, इस पैसे को आप क्या कीजिएगा? की करबै साहेब? अरे ई जे पैसा है हम सर, अपना बेटे कुछ नहीं पुतौह ला करैके करै है। छलियै। आब जहिया तक हेतै तहिया तक हम भरबै। हम रिक्स लै छी अहाँके, कोनो महीना फेल हो देलहुँ हम? सो तो नहीं हो हुआ, लेकिन फिर अचानक ये सब दिमाग में कैसे आ गया? अब खैरी रहे नहीं रहे, ओहि लए हमरा कोनो काम नहीं। कहावत नहि भले ही चलि जाता तऽ से पंचायत, लेकिन हम बाप के सेवा करबै, हम करबै। कहावत नहि छै सर, विनाशे कालिते विपरीते बुद्धि। मनसुखा जी, देखिए, जो हुआ से हुआ। अब देर से ही सही इन लोग को समझ में आ गया, समझदारी आ गया, समझे? तो अब हिल मिल के रहिए, अच्छा से रहिए। अब बाबू ठीक है, हम अब चलते तोरा हैं। कोनो तरह के दुख चलते हैं तकलीफ हम। नहीं होइ देबो अब। चलो तो बाबूजी, आराम कर लेती, हम हिनका ला खाना पीना लगा दै छी। हाय, छोड़ के रह हमरा बाबू के, तू हाथ नहीं लगा। केहन बात करै छियै? नहीं, अब तोरा पर हमरा एको रत्ती विश्वास नहीं है। अरे तू नहीं जान हमरा बाबू के की करबे नहीं करबे। कुछो नहीं करबे, कहली तऽ कुछो नहीं करबे। बाबूजी कहत ना, बस आखिरी मौका। की करबक, एगो गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै। हेँ, अपना सब तऽ इंसान छियै। हेँ, भूल चूकमे गलती भऽ गेलै कनिया से जाने अनजानेमे, तऽ छोड़ि दहक। की भऽ गेलै, आब माफी मांगै छै ने। अरे मारे वाला से माफी करे वाला बड़ा होइ छै, माफ करे वाला बड़ा होइ छै। जा बाबू, तू आराम कर, जा बाबू के आराम कर ले दिए। आबो तऽ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए कते बड़का गलती हमर कनिया कऽ बैठले। आ एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। आइयो चंद पैसा के खातिर हमरा बाबू के जान ले पर तुलि गेलै हमर कनिया। आँय, आइयो सबसे बड़ा पैसे छै। आँय, आदमी नहि छै यौ। अरे आदमी जिंदा रहत तऽ ओहन ओहन पैसा कतेक आयत, कतेक जायत? आँय, आ ओहो माता पिताके मारलासँ यहाँके कोन फायदा? जते माता पिताके सेवा करबै ओते माय बाप एबै अहाँ सब। आँय, आ तब माता पिताके मारे लगै छी अहाँ सब, मारे पर तुलि जाइ छियै। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केलक। चंद पैसाके खातिर हमरा बापके मारे पर तुलि गेल छल। एहन गलती नहि करब अहाँ सब।